भैया के कहऽ नहि पड़तै, हम अपनासँ जेबै कहै लए तब भेलै। यहाँके ओ मानैए, धर्मके बहिन छियै यहाँके, तऽ कमतीमे ओ रिश्ता नाता तोड़ैवला भाँज हमरा बुझि पड़ैए लगा देना छै। कनिए दिना भेलै पैसा देला, से बात अन्दाज नहि करै छियै। पैसा नहि हेतै तब नहि देला। देखियौ, ओहि चीजके पैसा दुनिआँमे केकरो नहि होइ छै। व्यवस्था केनासँ कमेनासँ होइ छै पैसा। वएह पैसा ओकरा दए देना छियै। अखनी पैसाके हमरा समस्या ब समस्या छै। कहलियै एकटा टॉयलेट बाथरूम बनेबै ओहिके तऽ पछुआरमे, से अखनी पैसा नहि छै। के नहि सौंसे टोलमे टॉयलेट बाथरूम बनेलकै? पैसा अछैत पैसा ओकरा दए देने छियै। कोनो बियाह देतै? यहाँके कहै छी तऽ यहाँ मतलबे ने कोनो बात के राखै छियै तऽ। कतन से गेलियै लाबै लए पैसा से? फोन करै छियै तऽ कहै छै दए देबऽ ने मेजबान, दए देबऽ ने मेजबान। ओहिना होइ छै। एक बार जाइयो ने तऽ की कहियो? गामेमे छलै एकदम, यहाँ अपनासँ जैतियै तऽ नहि हेतियै। चलो ने, जेबै दुनू गोटे जेबै तऽ। आब अखनी हेतै कि नहि हेतै था छै। चलू, एक टहल आबै छी। हम जे भैया की कहतै? यहाँ जाउ ने। यहाँ ने दुनू गोड़ा रहबै तऽ नहि कोनो बात छै। दुनू गोड़ा रहबै तऽ कहतै जरूरी छै, तब ने दुनू गोड़ा एला, सेहो बात छै। असगर जेबै तऽ कहतै वैल्यूए नहि छै, मेजबान अखनी नहि छै। यहाँ अपनासँ कहबै, भैया जरूरी छै, दए ने दे हम पैसा। केना कहबै कहियो तऽ? कहऽ पड़तै ने, मुँह लए कऽ कहऽ पड़तै, अलगसँ कहऽ पड़तै।